तरकारी लिया ना तरकारी, बैगन है, घिरा है, करैला है, लौकी है, ले जाए जाओ तरकारी। हरा हरा सब्जी है, बाजार से सस्ता। भिंडी लिया, करैला लिया, बैगन लिया, कद्दू लिया, ले जाए जाओ। हरा हरा साग सब्जी सब एकदम ताजा आ बाजार से सस्ता सेहो छै। लिया लिया, अहीं के गाँव में आबि गेली। बड लेट भऽ गेलक। भगवान करे नीके नीके धिया पुता। यौ की? कहली की से फोन आयल छलै माय के, बुझलियै? हाँ। हमरा भौजाई के दर्द होइ है। हाँ, तऽ दर्द होइ तऽ जाही ने तऽ। तऽ बच्चा होय वाला है। कहली की हाँ से नीक जकाँ खाना ताना बना लेब आ खाओ लेल करब टाइम से, बुझलियै? हो गया, हम खा लेबै, तू हमर चिंता आ किया कहली करै की छै? दालि चाउर आटा सबटा घरे में यऽ रखल। मारो भाई, एते कथी ले तू हमरा समझाबै छै? आँय, हम विलेज से एलियै, ई हमर घर नहि है? हम नहि बुझै छियै दालि चाउर कतऽ राखल है, आटा कतऽ राखल है? आँय? आ कहली की बर्तन सब बड़ रखल है। गे, हम सबटा जानै छियै कि बर्तन हैया है कल। तू जो ना, आ जो कहली ना। की से चूल्हा, ओहे चूल्हा पर खाना बनायब, बुझलियै? भाई, जेना लागे हम अनठिया छियै तेनाहिते हमरा समझाबै चूल्हा हबे। आ कहली की टाइम से खाना उना खा लेल करब की। जो जो तू जो। एना जे किया काम से बजै जा। छियै यौ? नहि कुछो बाजै घर छियै। वाला छियै ना, हमर फर्ज है अहाँके कहे के। हाँ हाँ हाँ, जाई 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 जाई। हॉस्पिटल लऽ के गेलो तोरा भौजाई के? हाँ, भगवान करे नीके नीके धिया पुता भऽ जेतै आ छठियार में अहाँ चलि आयब। ये बै गे, ये बै, तू दसो दिन हम दू रहिया तीन ओतऽ। दिन में चलि आयब की। गे, दू तीने दिन की, दसो दिन नहि एबे तऽ कोनो गम आ नहि। फेर छठियार में आबे पड़त अहाँके। हाँ हाँ, आबि जेबै। हाँ। तू जो जो जो। नीक जगह रहो, जायके तऽ मन नहि करै है ई घर दुआर बाय। अपन छोड़ि के। तऽ नहि जो बेगरा। अच्छा अच्छा, जाइ छी जाइ छी। बात कर। नीक जकाँ रहो हे। जो ने तऽ। खा लेब टाइम से बना के की। हाँ, जो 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 जो। बाय। अरे भाई, जो ना, बाय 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 बाय, टाटा केने छै। जाइ छी। जो भाई, जेबो करे है कहे जाइ छी जाइ छी जाइ छी। बुझक तऽ भने मौगी गेल भने गेल, कम से कम 10 दिन तऽ चैन से रहब, 10 दिन तऽ चैन से रहब। आँय, ई मौगी रहैया पेड़ के राखि दैया पेड़ के। तरकारी लेबै ये, तरकारी ले जा जो, हरा हरा साग सब्जी। ओ भाइ, ई तरकारी वाली के एलै? आँय, आन दिना मर्दाबा आबै छलै बेचै लए, आइ मौगी के आवाज सुनि रहल छियै। आखिर देखिए के है कन मौगी। तरकारी ले जाओ तरकारी, खीरा है, बैगन है, करैला है, भिंडी है, ले जाए जाओ। अरे बहिनी, जकर तलाश छल ओ देखक आइ चलि एलै। आँय, अकरे सपना हम दिन राति देखै छलहुँ, दिन राति देखै छलहुँ। हम मोटकी मौगी से हमरा ढकरी से बियाह भऽ गेल, सारके हमरा कपारमे सटल यऽ आ पेरने रहैया मौगी। आ ले ई जाए जाए तरकारी ये। की तकै छी? तरकारी लेबै की? लिया ना है, बैगन है, करैला है, कद्दू है, साग है, भिंडी है, परवल है, खीरा सेहो छै। की लेबै अहाँ? जल्दी बताउ, लिया। रखिए ना पहले। तऽ रखिए। घर वाली के बोलाओ ना तऽ लिया। अरे, कौन घरनी के बुलाई? हाँ? घर वाली रहता तो हम अकेले इतना बड़ा आंगना में कौआ काठी जका हम नहीं रहता। इधरे आओ ना, इधरे आओ ना। अच्छा, यानी कि अहाँके शादी बियाह नहि भेल यऽ? ओ शादी ब्याह के बात करबे तो ई छोड़ भड़क के भाग नहीं जाए, चलकबाजी से, चलकबाजी से। अच्छा, कोई बात नहीं। हमरा लगल शादी भऽ गेलै ताहि दुआरे नहि, कहि नहि, देले नहि। कनिया के बोला। कुमारे उतरबाउ बात ना। छियै। कुमारे बात छियै। अच्छा, कोई बात नहीं, चिंता नहीं करू। आने कला के आहा आहा किया उठबै? जा, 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 जा। नीचा न उतारू। हाय। हाय। हाँ, ओ हम्म। आहा। हम्म, की लेबै बताउ तऽ, की लेबै अहाँ? कद्दू लेबै कि घिरा लेबै कि परोड़ लेबै कि भिंडी लेबै कि बैगन लेबै कि साग लेबै कि खीरा लेबै? की लेबै अहाँ बताउ ने, की लेबै अहाँ? बैगन लेबै कि साग लेबै कि घिरा लेबै? की लेबै? की दऽ दू अहाँके? ये तरकारी वाली। अहाँ तरकारी, अहाँके तरकारी लेके तऽ तरकारी पर ने देखू, तरकारी कम हमरा बेसी देख रहल छी अहाँ। अरे की कहू अहाँके, की कहू, नैना तनी मिला ले हाँ? गे जुलफी बाली रानिया, नैना तनी मिला ले, नैना तनी मिला ले, हाँ? आ हमरा से दिल लगा ले, आ नैना तनी मिला ले, आ हमरा से दिल लगा ले गे तरकारी वाली कनिया, नैना तनी मिला ले गे जुल्फी वाली रानिया, नैना तनी मिला ले। हमरा से नैना नहीं मिलाओ, कियाकि हमरा आई फ्लू भेल छै, पटि जात। हाँ। नहीं नहीं, चश्मा खराबी लगेले छी। करत। आई फ्लू भेल है? हम्म। हकीकत में? हम्म। अरे कोई बात नहीं, ओहो हम पटाबै ला तैयार छी, लेकिन सबसे सब्जी पहिले लिअ, पहिले हमरा से बकवास नहीं करू, लिअ। आई फ्लू पटे से पहिले अहाँ बात- हमरा पटि जाउ ना। हम पटि जाउ? अहाँ। क्या? एक रति माया दरिग नहीं होइए अहाँके? आँय, हम कुमार बार एते बड़का अंगना में अकेला रहै छी, एक रति माया नहीं आबैया। सिर्फ एगो कनिया के कारण ई अंगना भम पड़े है। कनिया? भम पड़े है। हाँ। ओ, चाहै छी ओ कनिया अहाँके हम बना ली, अपन घरवाली बना कऽ अहाँके के घर नहीं बना, घर के घर नहीं बना ली, ताकि अहाँ हमरा भुजिया भिंडी के भूजि के देबै आ हम सोहारी पर धऽ कऽ खा लेबै, से हम चाहै छी। अरे हमरा कोनो चीजके कमी नहि यऽ, कोनो चीजके नहि। दू रूमके घर रहै कऽ देखै छियै, दुनू रूममे एकदम दू दू गो चौकी लागल यऽ, दुहारि पर अलग लागल यऽ, सुतैके कोनो कमी नहि। घरमे पंखा है कन एकदम दुनू घरमे दूटा लागल। देखू, बुझलहुँ? ई बात सब तऽ ठीक छै, लेकिन हम अभी तक कुमारे छी। हाँ। ओ एहि दुआरे कि हम गरीब घरके बेटी छी, हमर माय बाबूजी हमर शादी नहि करि सकलखिन, तेँ दुआरे हम तरकारी फरकारी बेच रहल छी। अब कहुना कऽ तऽ घर चलाबैके छै ने, बाबूजी हमर बीमार रहै छथुन, तेँ दुआरे हम देखियौ काँच कुमार भऽ कऽ अरे हम तरकारी कहाँ फरकारी कहै बेचै छी तरकारी बेचनाइ छोड़ि दियौ। अरे बियाह कऽ लेब तऽ अहाँके संग हम दऽ देब तरकारी बेचै लए। तऽ अपन घरमे खर्चा हम दे सकबै? तऽ किया नहि दऽ सकै छी? नहि, लेकिन फेरो हमरा डर लगै, पता है किया? किया, कहू ने। कि शादी कऽ कऽ फिर अहाँ हमरा छोड़ि देबै तऽ? अरे बाबू क्रिया खाइ छी, अहाँके हम नहि छोड़ब। पक्का? अहाँ पक्का कहै छी। तऽ आ हम करेजामे लागि जाइए धक्का। तऽ हम शादी करै लए अहाँ से तैयार छी। तैयार छी? हाँ। तब तऽ कथी लए विलम्ब केने छी? मतलब? हाँ। कथी? अरे हम तऽ कहै छी पट मंगनी चट मंगनी पट बियाह कर। अहाँके मतलब कहके की मतलब? हमरा कहैके मतलब इएह है हाँ। कि आब दू चारि दिन की वेटिंग करब? हाँ। अखन तऽ हम अहाँके मांगमे सिन्दूर भरि दै छी। ओहो, नहीं नहीं नहीं, पहले हम घर जाब तकर बाद कुछ होते, चटपट में कैला हम कुछो करू से। अच्छा ठीक छै, ठीक छै, अहाँके जएह मनमे यए सएह राखू। अरे मौका हम दै छी अहाँके, मौका दै छी, एक बेर सोचि समझिके बाबू माय से राय विचार लऽ कऽ आ तकर बाद अहाँ हमरा लग आयब। पहिले ओना कहै नहि है प्रचार सबमे, कथी? पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। कह के मतलब? कहै के मतलब कहीं उ गलत, उ वाला बात गलत, गलत तऽ नहि छै? केना अहाँ सोचि लेलियै गलत? अइए जे मर्दाबा से अहाँ बियाह करबै ओहि मर्दाबाके रहन सहन देखबै, केहन चालि व्यवहार है ओ देखबै, तकर बादे ने अहाँ हमरासँ बियाह करबै। ई बात तऽ सही कहै छी, एकरा आजमाबै के एगो तरीका छै। हाँ, देखै छी कि आखिर सच्ची में हमरा से प्यार करे की कथी। कहलो की हाँ। बात तऽ अहाँ सही कहलियो, नहीं तो कनी काल मन करे आरामे कर लू, कियाकि हमर तऽ यार प्यार हाथ में बहुत दुखाय है। आ पैर हाथ दुखाया तऽ चलू ने, घरे में चौकी लागल छै। हाँ। आराम से रहबै की। अच्छा। हाँ। तऽ चल। ई उठा के ओतऽ राखि दै अतऽ छी। राखि दै छी। हाँ। आउ, अहाँके प्यारो जाइते कोनो चीजके कमी नहि पड़त। हाँ। कोनो चीजके नहि। चल चल। आउ। अहाँ आउ ने, आउ ये। दाय के दाय, मोबाइलो भूलि गेली है। हड़बड़ हड़बड़ में एते नहि हड़बड़ हड़बड़ करी से मोबाइलो भूलि गेली है। ना, ना, ना। अहाँके मम्मी आबि गेल। दाई गे दाई, हम बर्बाद भऽ गेली, लुटि गेली ओ दाई बा। आंटी जी, ई मौगी के वापस आबै के जरूरी छलै। आँय, देखक तऽ मौगी कतऽ से चलि गेलै, यौ। भंडा नहि फूट। हेयौ, आँय। अहाँके माँ छथिन? आंटी जी, गोर लागै छी। गदचिया। आँय? हम माय छियै, एकर घर वाली छियै हम। अहाँ? हम घर वाली छियै। एकर घरवाली? आ, हमरा भौजाई के बच्चा आवे वाला छलै, ताहि खातिर हम गेल छलै। लैरो नहि गेलियै हम, मोबाइल भूलि गेलै, ताहि दुआरे हम माय एलियै। गए, आ हमरा कहलकै हम शादीशुदा नहि छियै। अहाँ एन्ने हटू। हाँ, टनकी वाला। जा, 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 जा। हाँ? जा। ये छिच्छा। जागे मौगी। तो हम जाने छलियौ तोहर इहे छिच्छा हौ, ताहि दुआरे हमरा एक रत्ती मन नहि करै छलौ घर छोड़ के जाय के। कनी क्योंकि एक ध्यान मिनट। हमरा तोरे पर लगल छलौ। कनी हमरो हिसाब ले दिअ। आ, ना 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 ना। बाहर चलू, बाहर चलू। जा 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 जा। बाबू आओ। सरदुआ। मैं गए। मैं गए। बाप रे बाप। बाप रे, छोड़ो छोड़ो। आ, बाबू आओ। ए, ए, की कहल छलिए बौआ कि हमर शादी नहीं भेल है, हम कांच कुमार छी। पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। आब की करिए? इस्तेमाल कर, इस्तेमाल करिए कर। सब तरकारी वाली सब आबै है, एनाही पटा पटा के, पटा पटा के। एकर इहे धंधा है, बुझलिए? हमरा से मन नहीं भरै है, ई मनसा पर चट्टा है। नहीं नहीं, से बात नहीं छै, से बात नहीं छै। तऽ कथी छै? हम चाहे चलू जनैते यहाँ छियै तेने छौड़ी से हमरा बियाह होइते, लेकिन आइ तऽ हम दूसरी बियाह भऽ हम गेल। दूसरी से ओहिले न सोचवा। ओहि दुआरे हमरा जा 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 जा। अहाँ केहन निर्लज्ज, अहाँ केहन कि आइए। एकरा बात पर अहाँ आबि गेलियै? देखियौ, हमर बात सुनू। ई कहला हम कांच कुमार छी, ताहि दुआरे हमरा ओकरा बात पर विश्वास भऽ गेल। और ओनाहितो भी हम शादीशुदा नहि छी, कुमारे छी आ हमर माय बाबू गरीब। शादीशुदा छियै? तऽ हमरा शादीशुदा छियै या नहि छियै, अहाँ एकरा बात पर विश्वास कलियै तऽ कलियै केना? बहिनी, मौगी आबि के सब भंडा फोड़ि देलकै, सब भंडा फोड़ि देलकै। हम सोचलहुँ कि मौगी जाइ है यार, 10 दिन रहतै नैहरामे, 10 दिन हम अकेले केना रहब? एहि छौड़ीके पटिया के अपन रहितहुँ ओकरे साथे। से मौगी भंडा फोड़ि देलकै। हमरा जे धोखा देलकै ना, ताहिके कारण देखने ओकरा ओकरा अहाँ ओकरा की मारै छी? अहाँ के तऽ हम भगाय है। सब्जी उठा, भागू एतऽ से, निर्लज्ज। बियाह हमर बसा बियाह होने करे के हां। ताहि दुआरे ना टंगरी करै के। जतवाबै छलै, टंगरी जतवाबै छलै रे मरसर। नहि, नहि, तोरा तऽ आइ हम छोड़बो नहि। नहि जाइ मौगी। आज तऽ जा, तोरा जा चारि मौगी। से नहि हम फाड़ देलियौ जा, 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 जा। कि आइ दिन से तू छिच्छा छोड़ देबी छोरी मौगी। आ देख मर्दाबा, आइ के बाद कोनो छोरी मौगी के कुछो कहली है ना तऽ ठीक वाला बात नहीं होतो। हम ही छी से छोड़ दै तोहर बहू के कारण, नहीं तो हम तो थकुच दितियो, थकुच दितियो। जो कुत्ता कहीं के बियाह करल के मुंह बड़ चिकन। ये कथी ये, कथी ये? नहीं नहीं नहीं। तोड़ देबो टंगरी। नहीं नहीं नहीं। तोड़ देबो टंगरी तोरा हम कि तू अपाहिज होके घरे बैठल रही। नहीं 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 कर रहे, नहीं नहीं कर। तोहर सिया लगबो, सिया लगबो तोहर। सिया लगबो? हाँ। हमरा साथ कितने बड़का बेवफाई कली, मालूम हो तोरा? नहीं। हमरा रहते हुए तू गैर मौगी के घर में घुसा के टंगरी में तेल अपने लगा। अपने बाबू करिया, अपने कह हम गए, हम बाबू राव। ओए तोरा चैला मार, चला से तोरा हम ये कट्टी के दूध दिया। हाय, अहाँ सबके टुकुर टुकुर ताकै छी, अहाँ सबके मजा आबैया, हंसी दिल लगी लगैया यौ। आँय, जेने चल छिचा हमर रहते तेना तेने काम करते मोगी, तेने तेने करते। आँय, चेला के तऽ मारि खाइए पड़तै आब, आब तऽ खाइए पड़तै। अगर अहूँ सब एहन चल छिचा राखब तऽ अहूँ सबके बौआ नहि तऽ चेलाके मारि लागत, चेलाके मारि लागबे करत। जाइ छी, की करबै आब? मारि खा कऽ भीतरिया मारि भीतरिये सहि जेबै। नहि।